मिथिलावासी प्रणाम करै छी अहाँ सबके सब गोटाके। हम श्रवण कुमार भेलू और अहाँ सबके वीडियो में स्वागत अछि। तऽ साथी सब, आइके वीडियो में हम जानब मिथिलांचलके ट्रेंडिंग कॉमेडियन स्टार के छी, पावर स्टार के छी कॉमेडी में। तऽ मिथिलावासी बात करल जाय तऽ मिथिलांचल में कॉमेडी स्टार दूगो हम आदमीके मानै छी। दूगो आदमीके अखन हम पोस्टर पर देखलहुँ, एकटा कृष्णा यादव, एकटा रामलाल। एहि दुनूमे सँ मिथिलांचलके कॉमेडी स्टार के छियै और पावर स्टार कोन कहलाइ छै दुनू टामे, कृष्णा यादव आ चाहे रामलाल? तऽ ई बात आइके वीडियोमे हम अहाँ सबके बता। साथी सब, आइके वीडियोमे हम की की बताबै लए चलि चाहि रहल छी। कृष्णा यादव तऽ रील क्रिएटर छियै, वीडियो क्रिएटर छियै, तऽ ओकर व्यूज कतेमे जाइ छै? मिलियन, 3 मिलियन, 2 मिलियन व्यूज एना करिके जाइ छै। आओर रामलाल एना छै तऽ एकर व्यूज ओते नहि जाइ छै, कमसँ कम 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 5 लाख, कोनो कोनोमे 5 मिलियन चलि जाइ छै व्यूज कोनो कोनोमे। बाइ चांस महीनामे वीडियो बनेलक तऽ 1 मिलियन, ए सॉरी, 1 लाख, 2 लाख व्यू चलि जाइ छै एना करि कऽ, किएकि रामलाल जी छै अभी अच्छासँ वीडियो नहि बना रहल छै। तऽ साथी सब, हम ई वीडियो, आइ एहिके वीडियोमे हम ई बात करब, मिथिलाञ्चलके कॉमेडी स्टार के छियै और पावर स्टार कोन कहलाइ छै, ई कहलाइ छै कि ई कहलाइ छै? तऽ साथी सब, कृष्णा यादवके स्टेज शो नहि होइ छै, लेकिन एकर स्टेज शो होइ छै। रामलाल जीके मिथिलाञ्चलमे स्टेज शो होइ छै। तऽ चलू, हमरा तरफसँ मिथिलाञ्चलके पावर स्टार, कॉमेडियन स्टार रामलालके मानल जेतै और कृष्णा यादवके तऽ कृष्णो यादवके मानल जेतै और हम दुनूके मानै छी कॉमेडियन स्टार। तऽ बात करल जाय तऽ दुनूमे सबसँ अच्छा कॉमेडियन के छियै? रामलाल, कृष्णा यादव, राम कृष्णा यादव या चाहे रामलाल? तऽ ई बात अहाँ सब तय करैके यऽ। ई बात हम नहि कहि सकै छी मिथिलाञ्चलमे कि अच्छा कॉमेडी के करै छै, अच्छा कॉमेडी के कोन करै छै, अच्छा वीडियो के बनबै छै। अच्छा वीडियो कृष्णे यादव चाहे बनबै छै, चाहे रामेलाल बनबै छै, लेकिन अहाँ सब एहि वीडियोमे बतबैके यऽ कि अच्छा वीडियो के बनबै छै। साथ ही साथ हमर ई वीडियो बनबैके मकसद मकसद यही रहल कि अहाँ सबके ई वीडियोमे बतबैके यऽ कि अच्छा एक्टर कृष्णा यादव छै या चाहे रामलाल छै। एना तऽ बहुत जन मिथिलाञ्चलमे रामलालके चिन्हैत हेतै, कृष्णो यादवके चिन्हैत हेतै। जे नौजवान हेतै, हमरा जकाँ लड़का, ओ तऽ कृष्णा यादवके चिन्हैत हेतै, लेकिन रामलालके एतऽ बूढ़सँ लऽ कऽ जवान तक सब आदमी चिन्है छै रामलालके, किएकि स्टेजो शो होइ छै रामलाल जीके। फिलहाल हमरो गाममे भेल छलै स्टेज शो, तऽ हम तऽ देख नहि पालियै। फिलहाल हम चलि एलियै। बाला बाखरिमे जे स्टेज शो भेल छलै काल्हि, यानी काल्हिए भेल छलै, लेकिन हम तऽ ओतऽ नहि देखलियै ओतऽ रामलालके। लेकिन ई तय हमर यऽ कि जब हम स्टार बनि जेबै तऽ रामलालसँ मिल सकै छी आओर नहि बनबै तऽ नहि मिल सकै छी, ई पूरा हम नहि कहि सकै छी। तऽ साथ ही सब अहाँ सबके बतबैके यऽ, मिथिलाञ्चलके कॉमेडियन स्टार के छी, कृष्णा यादव आ चाहे रामलाल? तऽ हम नहि कहि सकै छी ई बात। ई बात हमरा दिलमे छै, तऽ हम अगरा कहि देबै रामलाल जीके तऽ कृष्णा यादव बुरा मानि जेतै आ कृष्णा यादव जीके कहि देबै तऽ रामलाल जी बुरा मानि लेतै, अगर वीडियो ई वीडियो देखलकै दुनू भाइ तऽ। लेकिन हमरा हिसाबसँ जे लगैए, ई वीडियो, ई वीडियोमे मतलब हम कहलहुँ कि पावर स्टार के छियै, मतलब कॉमेडियन स्टार के छियै मिथिलाञ्चलके, तऽ अहाँ सबके बात, अहाँ सबके ई बात बीचमे ई बात हम रखलहुँ आओर नीचाँमे कमेंट हेतै तऽ कमेंटमे अहाँ सब जाकऽ जरूर लिखब। सबसँ पहिने हम बता दी, तऽ अहाँ सब हमरा चैनल पर नया छी तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करि लेब आओर लाइक कऽ देबै आओर घंटी दबा देबै, किएकि हमर जते भी नया वीडियो हेतै, अहाँ सबके पास आबिते रहतै, बन्द नहि हेतै। तऽ चलू साथी सब, नीचाँमे कमेंट हेतै तऽ कमेंटमे अहाँ सबके लिखैके यऽ, मिथिलाञ्चलके कॉमेडी स्टार स्टार कृष्णा यादव है, नहीं तो लिखैके यऽ मिथिलाञ्चल का कॉमेडी स्टार रामलाल जी है। तो रामलाल जी आ कृष्णा जी, तो ये जिसका जो आप लोग किसी का भी फैन हो, इस दोनों में से किसी का भी फैन हो, तो अपने अथी कलाकार के लिए ये सब तो कर ही सकते हो। बताइए आप लोग कि कॉमेडी स्टार कौन है मिथिलांचल का? और हम ये वीडियो बना दिए और हमसे कुछ गलती हुआ होगा, कुछ थोड़ा बहुत गलती हो गया होगा, तो उसके लिए हम क्षमा चाहते हैं। मिथिलावासी, आप लोग से हम मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।